हमरा राजन पुछलक कि बाबा यौ सौरभ लाल गंजी और पैंट पहिरने। हम कहली, बौआ रे बौआ, की कहली, मारि देलकै की रे? तऽ कहलक, नहि नहि, चलू चलू, लऽ गेल। हमरा बच्चाके निर्मम हत्या कऽ कऽ गाछीमे मारि कऽ फेंक देने रहै। ओकर बाद तऽ हमरा कहि नहि सकै छी जे हमरा साथ कते बड़का अन्याय केलक। एहन हत्या आइ तक नहि देखने हैब जे कोन ढङ्गसँ हमरा बच्चाके साथ निर्मम हत्या ओ मिल कऽ पूरा परिवार हमरा बच्चाके कऽ देलक। आब ओकरा हम की कहि सकै छी? ओ पदाधिकारी छथिन, हमसब गरीब आदमी की कऽ सकै छियै सर? हमरा पता नहि चलि रहल है। हमर घरके सब नीमक एगो अपना तरफसँ नहि लबै छलहुँ, पूरा घरके बाहर ओकरा कंधा पर छल ताहि बच्चाके। हमरा सब एखन दरभंगा जिलाके सिंहवाड़ाके ओहि घटनास्थल पर छी, मतलब ओहि परिवारके सङ्गे छी। पिछला एक सप्ताहसँ एकटा घटना बहुत चर्चाके विषय बनल छै, सौरभ झा हत्याकांड। आओर सहयोगी कहबनि जे कने कैमरा घुमा कऽ देखाबथि। तऽ सौरभके घर पर एखन हमरा सब छी आओर एहिठाम देख सकै छी जे करमान लागल छै। एक सप्ताहके बाद ई 12 तारीखके रातिके घटना छै, 13 के लाश भेटैत छै आओर आइ 20 तारीख छै, तऽ एक 8 दिनके बाद हमरा सब एहिठाम पहुँचलहुँ हेँ। मुदा जे ग्रामीण सब छथि, हुनका सबमे कोन तरहक आक्रोश छनि से अपने सब देख सकै छी। आओर पीड़ित परिवारके सङ्गे हमरा सब छी। सौरभके पिताजी छथि कृष्ण कुमार झा, हिनकासँ हम जानबाक कोशिश करै छियै जे की छलै घटना आओर किया जे छै से एकटा निर्दोषके हत्या बेरहमीसँ जे छै से, जकरा कोल्ड ब्लडेड मर्डर या ब्रूटली जे छै से हत्या जकरा कहि सकै छियै, ताहि हिसाबसँ हत्या कयल गेलै। की छलै घटना? घटनाके सर, अब ओकरासँ की छलै लेनदेन से तऽ हमरा नहि कहने रहए बच्चा। हमरा तऽ राजा रामके बेटा ऋषिके द्वारा एफ I R के लिए जब भतीजाके द्वारा मालूम भेल तऽ ओकरा मारि कऽ ओतऽ फेंक देने रहै। एतबे हम आओर लेन देनके बारेमे हमरा पूर्ण रूपेण जानकारी नहि रहए। हम तऽ राति भरि 7 बजेमे बौआके फोन केलहुँ, 7:20मे, कि बौआ, सब्जी लऽ कऽ नहि एलहुँ हँ? तऽ नहि पप्पा, आबि रहल छी। एतबे बात भेलै। ओकर बाद 8, 8:15 बजेके बाद ओकर फोन जे छै से कवरेज क्षेत्रसँ बाहर आ 8:30 बजेके अन्दरमे स्विच ऑफ होबऽ लगलै, जबकि हमर बच्चाके आइ तक स्विच ऑफ नहि होइ छलै। एक बेर अगर रिंग करै छलहुँ तऽ फोन उठा लै छलै। भरि राति 2 बजे तक हम ओकरा खोजैत रहि गेलहुँ, कतहु नहि पता चलल। तऽ 10 बजे दिन, सवा दिनमे हमरा केकरो द्वारा मालूम भेल, तहन हमसभ जाकऽ घटना स्थल पर पहुँचलहुँ आ तहन हमसभ देखलियनि जे हमर बच्चाके लाश पड़ल अइ। तऽ एतबे घटना भेलै। एकर बाद फेर हम जाकऽ अथी बेचैन भऽ गेलहुँ। हमरा सब उठा पुठा कऽ एतऽ लऽ कऽ चलि आयल। आब ओकरा सौँसे मुँह हाथके फाड़ि कऽ केना धेने रहै, सेहो हम नहि देख पेलियै जे हम केना की केलकै से। अहाँके बच्चाके दोकान छलनि हेँ आओर राजा रामके सेहो दोकान रहै? जी, राजा राम के सोना चांदी और कपड़ा के दुकान छै। हमर बाबा बटेश्वर के नजदीक पूजा सामग्री और कॉस्मेटिक के दुकान है। ओहि बच्चे चलबै छलै हमर घर के सब काज। बड़का लड़का हमर दिल्ली चल रहैया, ओ ओतै सारो भार ओकरे ऊपर छलै। हम जेबो अबो नहि करै छलहुँ। एक डेढ़ महीनासँ हमरा पीठीमे घाव भऽ गेल छलै, ताहि दुआरे घरसँ हम बाहर नहि निकलै छलहुँ। यहीमे कऽ कऽ आओर ओ एकर बाद हमसब बैसल रही एहिठाम 10 बजे तक दिन तक, नहि पता चलल। तऽ हमर ग्रामीण एगो राजन राउत महतो छथिन, ओ ओहि पार फोन केलखिन तऽ ओ पता चललै जे ओ बजलखिन जे एना एना बात जे हँ, एगो लाश बगीचामे लाल शर्ट पर आओर गंजी पहिरने छै, हाफ पेंट छै। तहन हमरा राजन पुछलक कि बाबा यौ, सौरभ लाल गंजी और पैंट पहिरने। हम कहली, बौआ रे बौआ, की कहली, मारि देलकै की रे? तऽ कहलक, नहि नहि, चलू चलू, लऽ गेल। हमरा बच्चाके निर्मम हत्या कऽ कऽ गाछीमे मारि कऽ फेंक देने रहै। ओकर बाद तऽ हमरा कहि नहि सकै छी जे हमरा साथ कते बड़का अन्याय केलक। एहन हत्या आइ तक नहि देखने हैब जे कोन ढङ्गसँ हमरा बच्चाके साथ निर्मम हत्या ओ मिल कऽ पूरा परिवार हमरा बच्चाके कऽ देलक। हमरा तऽ भतीजाके द्वारा पता चलल जे ओकरा साथ पैसाके लेनदेन चललै। ओ रामपुरा गाछीमे, ब्रह्मस्थान गाछीमे एकरा बजेने रहै पैसा लेबऽ लेल। ओकर भाइजी रोकबो केलकै कि बौआ, एखन नहि जाउ। कहलकै, नहि भाइजी, लऽ अबै छी, हमरो ककरो देबऽके अइ, से कते दिनके बादके पैसा अइ तऽ हमरा भेट जायत। वएह लाबऽ गेल आ बच्चा फेर हमर लौटल नहि। 9:30 बजे घर अबो। हँ, ओहि दिन जाइत रहै ओ मार्केटिंग करऽ, गणेश पूजा ओतऽ होइत रहै। तऽ मम्मीके कहलकै कि मम्मी, हमरा पास 15,000 रुपैआ छौ, से पप्पाके कहने रही। हम घरसँ केम्हरो निकलि गेल रहियै। तऽ कहलकै कि मम्मी, पप्पाके कहने रही से पैसा देलक हए? तऽ कहलकै हँ, 40,000 देने अइ, से जेबै मार्केटिंग करऽ तऽ हँ दऽ दिअ। दऽ देलकै। ओ पैसा लऽ कऽ चलि गेलै। दोकानपर बैसलै। दोकानपर गोलू एगो हमर गाँवके ग्रामीण छै, 5-7 दिनसँ बाहर आयल छलै, ओकरे साथ ओ किछु दिनसँ अपन दोकानपर दुनू रहैत तहैत छलै। 6, 6:15 बजे दोकान बढ़ा कऽ ओ गेल आ एकर बाद फेर ओकरा ऋषि बजेलकै आ ओकरा ओहि ढङ्गसँ निर्मम हत्या कऽ देलक। ओ राजन फोन केलक, तहन हमरा सबके पता चलल जे एना एना बात अइ। फेर जाकऽ हम नामसँ एफ I R दर्ज केलहुँ जे ई फन्ना फन्ना हमरा साथ केलक। ओकरा 3 दिनके बाद रिकवरी 4 दिनके पर कऽ कऽ लेलन। 2 गो ओकर राजा राम आ राजा राम के बड़का लड़का पंकज, ओकरा बगल दऽ कऽ बैक डोरसँ आनि कऽ ओकरा बैरेकमे राखल गेल। ओकर मम्मी आओर एक आओर महिला भाभी आ जे रहै, तकरा पुलिसवालामे रखलक आ राजा राम ऋषिकेशके ओतऽ लऽ गेल, जे हमरा ग्रामीण 2 गो पहिनेसँ बंद कऽ कऽ रखने रहै, गोलू आओर सुमित। तऽ ओ एलै ओकरा लऽ कऽ। बड़ा बाबू पुछलखिन कि इसको पहचानता है? तऽ कहलकै कि हाँ हाँ, ई सौरभ भैया का दोस्त है। तो तुम क्यों मारा? तो वो कहलकै कि से अजय शाह नाम का लड़का जो है सो हमको पिस्टल रख दिया और यहाँ पर रखा का सौरभ भैया को बुला, नहीं तो तुमको मर्डर कर देंगे। बारा बाबू एतबे कऽ कऽ ओकरा लऽ गेलखिन रूममे। 10-15 मिनटके बाद ओ लऽ कऽ निकलला। कहै छथिन कि हाँ, गछ लिया, अकेले मर्डर किया है, अकेले मर्डर किया है। एकर बाद फेर ओकरा पानी और बिस्कुट खुएलखिन, कागज देलखिन, नक्शा बनेलखिन। आधे घंटामे ओ सामान एगो कत्ता निकालि कऽ रिकवरी कऽ कऽ लेलखिन। एकरा दुनूके कहलखिन कि तुम दोनों अब जाओ, ई गछलिया है, तुम दोनों का कोई काम नहीं है। ई नामजद ककरा ककरा बनेने छै? कए गोटाके बनेने छै? नामजद बनेने छियै नहि, 3 गो के तऽ मुख्य नामजदमे देने छै। राजा राम, ओकर बड़ा लड़का पंकज शाह आओर छोटा मझिला ऋषिकेश। आओर शंकाके आधार पर हम ओहिमे 3 गो हुनकर महिलाके देने छियनि, माँ आओर भाभी आर ओ बहिन छै कि दुनू पुतहु पत्नी छै, हँ, ऋषिके पत्नी। एतेकके हम नामजद शंका पर देने छियै। आ ओहिमे एगो शंका हमरा पुछलखिन कि जी उसके साथ कौन था? तऽ ओहि दिन भरि दिन रहै छलै गोलूके साथ, तऽ शंकामे हम एगो गोलूके नाम देने छियै। लेकिन 3 गो मुख्य आरोपी नामदज आ 3 गो हुनकर परिवार, एतेकके हम नामदज कऽ कऽ आयल छियै। ई 8 दिनके बाद जे छै से पुलिस प्रेस कॉन्फ्रेंस सेहो करै छै। पुलिसके रोल केहन छै? ई जाँच जे चलि रहल छै, एस I T के गठन सेहो अहाँ सबसँ पता लागल जे भेलैए। पुलिसके रोल एखन तक जाँचके केहन, कोन कोन तरहे देखै छी? ओहिसँ हम तऽ एकदम संतुष्ट नहि छी। एहि दुआरे श्रीमान कि जकरा पकड़ि कऽ लायल अभियुक्तके, ओकरा थानासँ भगा देलक आ एगोके मात्र सिद्ध केलक। जाहि दिन हिनका पी सी करऽके रहनि तऽ ओ हमरा बजेला। हम गेलहुँ बारा बाबू लग, तऽ हम कहलियनि कि सर, तो नहीं एके गो मारा है, मारा है तो एके गो मारा है, तो दबिया था। हम कहलिए सर, यहाँ से चाकू चाकू भी नहीं मिला। हम कहलिए सर, तो चाकू, एक आदमी मर्डर किया तो मोबाइल तो मिल गया होगा ना? तो नहीं, मोबाइल नहीं मिला। हम कहलिए सर, जब वो अकेला मर्डर किया तो वो अपना मोबाइल मिला न चाकू है, उससे जो गथा हुआ निशान है उसमें चाकू है, वो मिला, तो आप कैसे कहते हैं? तो नहीं नहीं, एक अनुसंधान में हम लगे हुए हैं, उसको अकेले मारा है। हम कहले ठीक है सर, हम बाबा बटेश्वर को छोड़ के आ जा रहे हैं, आपको जैसा उचित लगे सो आप कीजिए। आ हम ओतऽसँ फेर प्रस्थान कऽ कऽ चलि एलहुँ। पोस्टमार्टम रिपोर्ट अहाँ सबके भेटल है? एखन तक हमरा किछु नहि भेटल है। पोस्टमार्टम रिपोर्ट सब हमरा नहि भेटल है। 8 दिनमे हम काल्हि जब हुनका बहुत आक्रोशमे अपना घरसँ फोन केलहुँ कि एखन तक एक बार भी आप हमारे दरवाजा पर नहीं आए, क्या हो रहा है, नहीं हो रहा है, सो भी नहीं आप बता रहे हैं, तो हमारे गांव में आक्रोश बढ़ रहा है। अगर जो कुछ होगा तो उसका जिम्मेदारी कौन होगा? आप होइएगा। तो 10 मिनट फोन काटि देलक। एकर बाद तुरंत 10 से 15 मिनटमे ओ हमरा घर पर प्रथम दिन काल्हि खुना ओ हमरा घर पर बारा बाबू ओ पहुँचला। की की नाम छै थाना प्रभारी? रामचंद्र मुकेश मंडल जी। जी, आ ओकरा ओकरा सर अगर देखबै तऽ ओकरा एक डंटा नहि मारने हेतै आ नहि ओकरा पुछलकै। अगर तू हमर ग्रामीणके 3 दिन 4 दिन बंद कऽ कऽ रख ले आ ओकरा जे मुख्य अभियुक्त नाम दस छै, ओकरा केना ओ ले ले, केना छोड़ि देलकै, से नहि कहि सकै छी। मोबाइल जे छै से मोबाइल अथी मोबाइल एखन तक नहि मिलल हँ। कोन मोबाइल छलै बौआ कहै छै? आईफोन छलै के, ओ मोबाइल ओ नहि मिलल हँ। तहन फेर बहुत जहन बजलनि तऽ ई काल्हि गप केलनि, तऽ फेर कहलनि कि सी डी आर आउ हम दै छी। आइ हम 2 गो भतीजाके भेजने छलहुँ, ओ 3 गो 4 गो नम्बर देलनि जे एतेसँ एते 6 बजे से 6:30 बजे ऋषि का सौरभ से बात हुआ है, इस पर ऋषि का फोन हुआ है। तऽ 2 गो नया नम्बर छलै, 3 गो हमर बौआ ओकरा फोन केलकै। तऽ पहिला फोन भेलै तऽ ओ ऋषिके माँ उठेलखिन हँ। ऋषिके माँ कहलखिन हम ऋषिके माँ बाजि रहल छी अहाँके। तऽ ई बौआ कहलकै जे हम सौरभके भाय गौतम बाजि रहल। हम जहने सुनलियै हम कहलियै रे ओकर फोन काटी, दोसर लड़का नहि छौ। तकर बाद फेर दोसर फोन भेलै तऽ ओकर नाम एलै मोबाइल पर पंकज, रिंग होइत रहै। हम कहलियै, ओ कहलक पप्पा पंकज छै। हम कहलियै बंद कर। ओकरा तऽ हम मुख्य अभियुक्त बनेलियै जे ओहिमे मिल कऽ 7 गो अन्य अज्ञातमे हम देने छियै जे हमरा बच्चाके मिल कऽ मारलक। कमसँ कम ओकरोसँ केकरोसँ एतबे देरमे ओकरा लेले आ छोड़ि देलकै आ पीसी करवा कऽ ओकरा अन्दर कऽ देलकै। अहाँ कहि रहल छी जे लास्ट के 2टा 3टा सी डी आर से जे कॉल छै से सबटा नंबर, सबटा नंबर वएह परिवार के छै। जी जी, अखन ऑन छै आ तखन अखन तक गिरफ्तारी नहि। आ गिरफ्तार किया करतै ओकरा? जहन थाना से आनि कऽ ओकरा भेज देलकै। बाला बाबू कहै छथि हम कोइ जानकारी नहि। हम कहलियै ठीक है सर, सुधर ओ बगल होके। तब आब ओकरा हम की कहि सकै छी? ओ पदाधिकारी छथिन, हमसब गरीब आदमी की कऽ सकै छियै सर? हमरा पता नहि चलि रहल है। हमर घरके सब नीमक एगो अपना तरफसँ नहि लबै छलहुँ, पूरा घरके बाहर ओकरा कंधा पर छल। ताहि बच्चाके कहि नहि सकै। देख सकै छियै जे चीज ई सब कहलनि हेँ जे सबसँ बड़का बात छै जे प्रामा फेसाई अगर कोनो चीजके इन्वेस्टिगेशन अगर केओ गोटा करै छै तऽ सी डी आर अर्थात कॉल रिकॉर्ड डिटेल्स जे छै, तऽ ओहि सी डी आर के जे लास्ट 4टा नंबर छै ओ सस्पेक्टेडके घरके नंबर होइ छै, जाहिमे जकरा ई सब एक्यूज मेन एक्यूज बनेने छथिन। तऽ ताहिमे एकटा नंबर एक गोटाके लगै छै, एकटा नंबर दोसर गोटाके लगै छै, तेसर नंबर तेसर गोटाके लगै छै। तऽ ई पुलिसिंगके जे केओ गोटा अ पढ़ने हेतै प नहि, तऽ तकरो जे छै से नजरिमे ई चीज सस्पेक्ट भऽ सकै छै। आओर कोनो थाना प्रभारीसँ हिनका सबके मानी तऽ कोट अनकोट हम ई पीड़ित परिवारके बात कहि रहल छी, अगर हिनका लोकनिक बातके मानी तऽ एते बड़का जे छै से केना ई झोल झाल जे छै से पुलिस द्वारा भऽ सकैत छै, ई एकटा अनुसन्धानके विषय छै। आओर कुल मिला कऽ ई जाहि हिसाबसँ कहि रहल छथि ताहिमे जाँच तऽ ढिलाइ बरतल जा रहल छै जाँचमे, कारण एहि दुआरे जे ई कहि रहल छथि, हालाँकि ओ लाशके फोटो नहि देखलियै जाहिमे कहि रहल छथि जे दतिया मतलब ओ एकटा तलवार सन जे छै से कोनो चीज छै जाहिसँ ओकरा वार कयल गेलैए। जीवेश जी फोटो शेयर केने रहथिन तऽ अझक्के एक नजर हम देखने रहियै, तऽ ताहिपर एहिठाम किछु निशान छलै। ताहिके बाद ई कहि रहल छै जे 2-3 ठाम चाकूसँ से वार छै। तऽ 15-20 जगह, 2-3 जगह नहि, 15-20 जगह छै। हम तऽ देखबो नहि केलियनि, मगर 15-20 जगह यहाँ पर भी चक्कू बीचमे एहिमे मारल छै सर। ओहिके बाद भी अभी तक किछु नहि कयल जाइ छै। ओहिसँ पहिने 8-3 तारीखके हमरा ओ लड़का मैसेज कऽ कऽ कहैए हम पूरा गाछीमे आइए, हमरा मोबाइलमे मैसेज अइ सर। हम काल्हिओ थाना अध्यक्षके देखेलियनि हँ कि सर। अच्छा, अहूँके मैसेज केने रहए जे रामपुरा गाछीमे आइए 3 तारीखके, बस ओहिसँ 8 दिन पहिले जे हमरा भाइजीसँ बातचीत भेल रहै। तऽ हम कहलियै कि ठीक छै, छोट भाइ छै, हमरा नहि देतै पैसा, हमरा कोइ मतलब नहि, जे हम अपन अच्छासँ रहै छी दिल्लीमे। ओकरो अगला 2 दिनके बाद टिकट ओकर कटबेने रहियै 14 तारीख। बाप रे बाप, ओहि दिन भाई के कहलकै कि भाई जे हम अबै छियौ 15-20 दिन रहबो, एकर बाद तू सामान खरीद दिहे सदर मार्केट में, हम फेर चलि आबे, एकर बाद हम एतऽ आबते रह के ओकर टिकट बनऽ के रहै 14 के। आ से हमरा बच्चा के हत्या कऽ देलक एहि ढंगसँ। फेर की कहिए, हमरा तऽ किछु समझेमे नहि अबैया। अरे बाप रे बाप। देख सकै छियै कोन तरहक करमान जे छै से एहिठाम ग्रामीणके लागल छै। आओर एहिमे नहि केओ गोटा जाति, नहि केओ गोटा धर्म, एहिठाम पूरा ग्रामीण जे छै से सब गोटा एहिठाम उपस्थित छथिन आओर आक्रोश ग्रामीणमे बढ़ल जा रहल छै। ईसब हालाँकि आइ कैंडल मार्चके जे छै सेहो आयोजन केने छथि एहिठामसँ थाना तक, लेकिन ई एकटा गम्भीर समस्या छै। कारण एहि दुआरे जे जखन पुलिसिंग एतेक लचर भऽ जेतै तऽ तखन लोक विश्वास ककरा पर करतै? कारण एहि दुआरे जे हमरा सब डेली एहन एहन तरहक घटना हमरा सबके भेटैए आओर पत्रकारिता करैत अगर हमसब चीजके अगर सस्पेक्ट नजरिसँ जे छै सस्पेक्टेड दृष्टिसँ अगर देख सकै छियै, शङ्काके दृष्टिसँ देख सकै छियै, तऽ पुलिसके राखले एहि दुआरे जाइ छै, पुलिसके भर्ती एहि दुआरे कयल जाइ छै जे लोकमे जे छै शान्तिके माहौल बनै, अपराधी ओकरासँ खौफ खाय। लेकिन जँ वर्दी अगर एहि तरहेँ अगर कथित रूपसँ जे आरोप लगा रहल छथिन पीड़ित परिवार, जँ वर्दी अगर एहि तरहेँ अपराधके सङ्ग अगर भऽ जाय या वर्दी चीजके अगर एना माटि अगर ओहिपर दऽ दै, तऽ ई बहुत जे छै से दुखद बात छै। कारण एहि दुआरे जे अहाँ लास्टके 1 घंटाके जे CDR के नंबर छै, ओहि नंबर पर अहाँ फोन करियौ। अगर बार बार नंबर एकेटा परिवारमे जा रहल छै जे परिवार हत्यारा छै, तऽ तहन फेर ई तऽ निश्चित रूपसँ जे छै से बहुत बड़का प्रश्न चिन्ह लगैत छै। आओर अगर पीड़ित परिवारके द्वारा अगर एतेक तरहक बात अगर कहल जा रहल छै, लूप होल भेटैए, तहन कतहु ने कतहु जे छै से प्रश्न चिन्ह जरूर ठाढ़ होइत छै। एहि घटनासँ जुड़ल आओर बहुत रास जे पक्ष सब छै तकरा लऽ कऽ हमरा सब अपने लोकनिक सोझा आयब। आओर ई सब कैंडल मार्चमे जाइत छथि, हमसब चलै छी ओहिठामसँ, किछु आओर ग्रामीण सब छथि तिनको सबसँ हमरा सब बातचीत करबाक कोशिश करैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।